अहाँके बुझाइए जे ई टूरिज्म जगह छै, एतऽ बाहरी आदमी एकोटा आबैत हेथिन? हँ, काल्हिओ आयल छलै। कतऽसँ आबै छथिन? काल्हिओ विदेश सबसँ आयल छलै। विदेशसँ आयल छलखिन? ई जगह विदेशसँ आबै वला जगह छै, तऽ सरकारके कतेक नजर छनि फेर? सरकारके नजर तऽ हमरा नहि पता, जहिया विधायक बनब ओहिया हम देख लेब फेर। अच्छा, विधायक। हम तऽ एगो आदमीके, हमर दादी छलखिन, हुनका हम कहलियै जे एहिबेर जे वोटके जे सिम्बल जे बतेलियै हुनका, हम कहलियै तीर छापर दैके छै, तऽ ओ कहलखिन तीर पर हम नहि देबै। तऽ ओकरा समझेलियै, नहि, तीर पर अहाँ देबै तऽ ओ मोदी लग जेतै वोट। चलू, सरकार किछु नहि करै छथिन। सरकार किछु नहि करै? हँ, किछु नहि करै छथिन, कोनो ध्याने नहि दै छथिन। कोनो ध्यान नहि छनि। हम आशा करबनि जे एक बेर हमरा सबके नहि दर्शन दऽ कऽ एक बेर एहि कैंपसमे आबि कऽ देखथिन जरूर। अहाँ जे एहिसँ पहिले किछु देर पहिले कहलियै जे कारी पड़ि गेलैए, ओहि सबके बारेमे यदि ओ देखथिन तऽ हुनका समझमे एतनि जे नहि, एहिपर यदि किछु काज कयल जा सकैए तऽ ई जगह जे छै पर्यावरण क्षेत्र बनि सकैए। कम से कम अशोक कुमार सांसद जी, अपनेसँ बार बार विनती करब, लोकसभा चुनाव लड़ै छियै, कमसँ कम मधुबनी लोकसभा क्षेत्रके लेल एतेक तऽ ध्यान दियौ जे मधुबनीमे एकटा राजनगर जगह जे टूरिस्ट प्लेस छै, एतऽ कहल जाय तऽ देश विदेशके यात्री पर्यटक सब आबै छथिन एतऽ आओर घुमै लए आबै छथिन, लेकिन एतऽ कोनो सुविधा नहि देख रहल छियै। ओहिके निश्चित रूपसँ अपने कमसँ कम कनिक ध्यान दऽ कऽ एहि जगहके अपन कोषसँ किछु एतुका विकास जरूर करबै। मिथिला हाट से तऽ बढ़िआँ जगह छै। मिथिला हाट से तऽ सहीमे वास्तवमे बढ़िआँ जगह छै आओर बहुत पैघ क्षेत्र छै। तऽ नमस्कार मिथिला, हम शक्ति ठाकुर, अपने देख रहल छियै एटीएम न्यूज। बता दी, एखन हम राजनगरमे छी आओर राजनगर नहि राज छै नहि नगर छै, सही सुनि रहल छी अहाँ। एखन जे पीछामे देख रहल छियनि ई काली मन्दिर छथि आओर काली मन्दिरके कहल जाय तऽ पूरा बिहार नहि अपितु पूरा भारतमे एकटा अहम रूप छनि काली जीके आओर सब जानै छनि राजनगरके काली मन्दिर। राजनगर जे राजा दरभंगा, राज दरभंगाके ई सासुर छलनि हन आओर एतऽ ई पूरा राज पैलेस छै। अहाँ देख सकै छियै, डिस्प्ले पर चलि रहल यऽ जे राज पैलेस आब पूरा केना झड़ल जा रहल छै। बात करब एखन ई संगमरमरके पत्थरसँ बनायल काली मन्दिर, अहाँ देख सकै छियै कालिए मन्दिरके की स्थिति छै। अहाँ डिस्प्ले पर देख सकै छियै जे केना टूटल जा रहल छै काली मन्दिरके ई जगह। अगर मानि लिअ ई पूरा मन्दिर टूटि जेतै तऽ फेर सरकार एहिसँ की करथिन? सरकारके कनिकबो ध्यान नहि छै। देख सकै छियै, पॉलिश मरबेबाक जरूरी छै, पूरा काला पड़ल जा रहल छै, ई संगमरमर पत्थर सेहो काला भेल जा रहल छै। सङ्गे सङ्ग बता दी जे काली मन्दिरके ई पूरा क्षेत्र जतेक देख सकै छियै, पूरा ई जतऽ तक नजरि जायत ई पूरा राज दरबारके ई जगह छै आओर एहि दरबार पर, एहि जगह पर नहि सरकारके नजर छनि, नहि एतऽके लोकसभा नहि विधानसभा प्रत्याशीके नजर छनि। अखन चुनावके समय चलि रहल छै, लोकसभा चुनाव छै। आउ, हम किछु विशेष बातचीत एतऽ उपस्थित भैया सबसँ सेहो करब। भैया, सबसँ पहिने अपन छोट छिन परिचय दऽ देबै। हमर कन्हैया कुमार झा नाम अछि, घर बकुआर एते बगलमे अछि। अखन अपने सब मधुबनी लोकसभामे पड़ै छियै। मधुबनी लोकसभामे हम एतऽ घुमै लए एलियै, एहि दुआरे एलियै किएकि मधुबनी लोकसभाके जे अखन अशोक यादव सांसद जी छथिन, फेर टिकट भऽ सकैए हुनका मिलतनि। अहाँ हुनकासँ कहियो भेँट घाँट भेलै, बातचीत भेलै, कहियो क्षेत्रमे घुमै लए एलथि? नहि नहि, सरकार एहन आइ तक तऽ ओ हमरा सबके दर्शन नहि देलथि हँ, लेकिन हम आशा करबनि जे एक बेर हमरा सबके नहि दर्शन दऽ कऽ एक बेर एहि कैंपसमे आबि कऽ देखथिन जरूर। अहाँ जे एहिसँ पहिले किछु देर पहिले कहलियै जे कारी पड़ि गेलैए, ओहि सबके बारेमे यदि ओ देखथिन तऽ हुनका समझमे एतनि जे नहि, एहिपर यदि किछु काज कयल जा सकैए तऽ ई जगह जे छै पर्यावरण क्षेत्र बनि सकैए। आब कहिया समझमे एतनि यौ? एक बेर की कहै छै, हुनकर पिताजी सेहो छलनि। आब कहिया? मानि लिअ ई राज दरबार किनको निजी सम्पत्ति तऽ नहि छनि, लेकिन ई दरबार जे अगर सही भऽ जाइ छै, एहि जगहके अगर देख रेख होइ आओर सरकार अगर एहिपर ध्यान देथिन तऽ ई पर्यटक छै, ई पर्यटन स्थल छै। एतऽ जे छै से देश विदेशके लोक एतऽ घुमै लए अथिन आओर ई जगह केना नहि? यदि देखियौ, अहाँ सब जेना ई एकटा काज करै पर एलहुँ हेँ, जेना नवयुवक सब चर्चा करबै एहि चीज पर, तऽ हमरा बुझा रहल अइ कि हुनकर ध्यान जेतनि एहि दिसन आओर फेर ओ काज एहि पर करथि। तऽ सुनि सकै छियै अपने जे अगर एहिपर कनिक ध्यान देल जाय तऽ राजनगर पैलेस वास्तवमे एकटा पर्यटन स्थल बनतै। आओर पर्यटन स्थल किएक नहि बनतै? एहि पैलेसमे देखल जाय तऽ बहुत एहन चीज छै जे अखन पूरा भारतमे नहि पायल जाइत हेतै। बात करब जे एहि डिस्प्ले पर चलि रहल अछि माता रानी दुर्गा भगवतीके ई मन्दिर छनि। एहि मन्दिरके स्थिति देख सकै छियै जे ई मन्दिरके डिजाइनिंग कतेक अद्भुत डिजाइनिंग छै। हमरा बुझाइए जे अखनके समयमे ई डिजाइनिंग केनाइ बहुत कठिन छै, लेकिन एहि मन्दिरके अगर फेरसँ रिपेयरिंग कऽ कऽ अगर ठीक कयल जाय तऽ वास्तवमे ई मन्दिर पुनः भारतमे एकटा अलग स्थान लेतै। आओर सङ्गे सङ्ग ई पूरा देख सकै छै जे ई पूरा जे स्थान छै, ई करीब एकड़ भरिमे फैलल ई स्थानके कोनो देखरेख नहि भऽ सकै छै, नहि भऽ रहल छै। आओर किछु विशेष बात छै तऽ मतलब आओर किछु आगन्तुक सबसँ। आओर देख सकै छै जे एहि परिसरमे हजारो युवा प्रत्येक दिन आबै छथिन, लेकिन युवाके लेल एतऽ की व्यवस्था छै? युवा एतऽ कोन तरहसँ घुटि रहल छथिन? कहब जे सरकारके कनिकबो ध्यान अगर युवा पर हेतनि, एखन वोटके जरूरी छनि, तऽ सब युवाके अवश्य एक बेर कहथिन जे हम अहाँके साथ छी, लेकिन एहि परिसरके साथ कतेक छथिन? की लागि रहल छै भाइजी एतऽ? अहाँ की कहै लए चाहै छी, अहाँ बता दू पहिले, ओहिके बाद हम जवाब दै छी। एतऽ जे अहाँ एलियै एहि परिसरमे, एहि परिसरमे की व्यवस्था युवाके लेल लागि रहल यऽ? एहि परिसर पर सरकारके कतेक ध्यान छै? देखियौ, पहली बात युवा लए ई तऽ है नहि, ठीक ये टूरिज्म ले आदमी सब जे बाहर से जे के कोई अट्रैक्ट होते जी। ओहि ले। अहाँके बुझाइए जे ई टूरिज्म जगह छै, एतऽ बाहरी आदमी एकोटा आबैत हेथिन? हँ, काल्हिओ आयल छलै गे। कतऽसँ आबै छथिन? काल्हिओ विदेश सबसँ आयल छलै गे। विदेशसँ आयल छलखिन? जी। ई जगह विदेशसँ आबै वला जगह छै? काल्हि नहि आयल छै, हम देखा देब वीडियो। अच्छा अच्छा, एतऽ सरकारके कतेक नजर छनि फेर? सरकारके नजर तऽ हमरा नहि पता, जहिया विधायक बनब ओहिया हम देख लेब फेर। अच्छा, विधायक बनब तहन। चलू, हिनको अहाँ सब एक बेर विधायक बना देबनि। चलू। सरकार किछु नहि करै छथिन। सरकार किछु नहि करै? हँ, किछु नहि करै छथिन, कोनो ध्याने दै छथिन। कोनो ध्यान नहि छनि। देखियौ, बात वास्तविकता इएह छै जे एतऽ सरकारके किनको ध्याने नहि छनि। अगर कनिक ध्यान रहितै तऽ राजनगर प्लेस चमचमाइत रहितै। एतेक जगह रहितो एतऽ पार्क नहि छै, सोचि सकै छियै, नहि फुलवारी एकोटा सुन्दर लागल छै। एतऽ केना लोक एथिन? बहुत तरहक बात भऽ सकै छै। अगर बहुत रंगके बात छै। अगर मानि लिअ ध्यान देल जाय तऽ जेना ई अखन बगलमे तालाब देख सकै छियै, तालाब डिस्प्ले पर चलि रहल यऽ, तालाबमे अगर सुन्दर घाट बना देल जाय, जेना ई साइड बोटिंगके सेहो सुविधा कयल गेल छै, बोटिंग अगर ठीकसँ होय तऽ कतेक आमदनी भऽ सकै छै? बहुत ज्यादा। अगर प्रत्येक दिन मानि लिअ जेना एखन मिथिला हाट बनलै, मिथिला हाटमे हमरा बुझाइ नहि किछु तऽ बोटिंगसँ लगभग प्रत्येक दिन जे छै से 50,000 प्लस आमदनी निश्चित रूपसँ हेतै। बिल्कुल बिल्कुल। ओहिसँ तऽ कम नहि हेतै। हँ हँ, उएह व्यवस्था होइके चाही हमरो, बुझलियै? ओ व्यवस्था एतऽ नहि छै किछु। सरकार एहिपर ध्यान नहि दै छै, किछु ध्यान नहि दै छै। ध्यान देथिन तऽ बहुत किछु भऽ सकै छै एहि जगहपर ध्यान जी, की कहलियै भाजी? मिथिला हाट से तऽ बढ़िआँ जगह छै। मिथिला हाट से तऽ सहीमे वास्तवमे बढ़िआँ जगह छै और बहुत पैघ क्षेत्र छै। तऽ और काली मंदिर एते भव्य छै, पूरा काला पड़ल जा बहुत रहल कुछ छै एतऽ, लेकिन सरकार अहाँके एहिपर ध्यान नहि देत। छै। अच्छा, एखन लोकसभा के चुनाव होय वाला छै, की कहऽ चाहबै अहाँ? लोकसभा के चुनाव तऽ छै, लेकिन कहियो सांसद सबसँ मिललियै ने? एको दिन नहि। कहियो एतऽ इम्हर एलथि हन? हम तऽ एगो आदमीके, हमर दादी छलखिन, हुनका हम कहलियै जे एहिबेर जे वोटके जे सिम्बल जे बतेलियै हुनका, हम कहलियै तीर छापर दैके छै, तऽ ओ कहलखिन तीर पर हम नहि देबै। तऽ ओकरा समझेलियै, नहि, तीर पर अहाँ देबै तऽ ओ मोदी लग जेतै वोट, लेकिन अपना आरके सांसद तऽ अहाँके जदयू छै। तऽ कहलियै तब देबै। बताउ, तीर छाप देख कऽ भागि रहल छै आदमी सब मोदीके, तऽ बिहारमे कोनो दिक्कत नहि भऽ जायत? सुनि सकै छियै, एकटा युवाके ई बयान छलनि हन जे ई केना अपना दादीके समझेलखिन। तऽ कहैके मतलब छै, ई वीडियोके अंत करब। सबसँ पहिने ई वीडियोके अधिकाधिक शेयर करू ताकि एतऽ सरकारके एक नजर अवश्य पड़नि। कमसँ कम अशोक कुमार सांसद जी, अपनेसँ बार बार विनती करब, लोकसभा चुनाव लड़ै छियै, कमसँ कम मधुबनी लोकसभा क्षेत्रके लेल एतेक तऽ ध्यान दियौ जे मधुबनीमे एकटा राजनगर जगह जे टूरिस्ट प्लेस छै, एतऽ कहल जाय तऽ देश विदेशके यात्री पर्यटक सब आबै छथिन एतऽ आओर घुमै लए आबै छथिन, लेकिन एतऽ कोनो सुविधा नहि देख रहल छियै। ओहिके निश्चित रूपसँ अपने कमसँ कम कनिक ध्यान दऽ कऽ एहि जगहके अपन कोषसँ किछु एतुका विकास जरूर करियौ। बहुत दुख होइए जे बिहारमे रहितो, खास कऽ के मिथिलामे रहितो, मिथिला जे छै सतत पीछा हुअ जा रहल छै। एक समय छलै जे मिथिला भारतमे एकटा अलग जगह छलै। मिथिलामे लोक आबै छलखिन, एतऽके सभ्यता, एतऽके संस्कृति देख कऽ गौरवान्वित होइ छलखिन, लेकिन आइ उएह जगह मिथिला छै जतऽ लोक आबै छथिन तऽ किछु ने किछु कमेंट कसि कऽ चलि जाइ छथिन। धन्यवाद, देखैत रहू एटीएम न्यूज। हम छी शक्ति ठाकुर।